भोर भिनसर उठि कऽ धाय धाय हम खाना पीना बनेलियै ताकि हमर घर वाला सबेर सकाल काज पर जेतै, काज पर जेतै। खाना पीना बना कऽ हम देलियै हँ या पैक कर देली, जाइ छी दै छी, आब जेतै काज करै ला। सबेर सकाल जे नहि उठियौ तऽ हमर घर अंठा देतै। ओना तऽ एक नंबर के काम चोर है, एक नंबर के काम चोर है। देख देखै छ, भोर भिनसर उठि कऽ हम सब काम धंधा के लिए खानो बना लेलियै आ तऽ ई महाराजा सुतले है। ये ये सुनै छियै? आइ की भेलो गाय? काज पर नहि जायके है की? हाँ काज पर? हाँ। ऐ बता भऽ गेलै हन। जा। आँय? कहलकै मर मरल जाय कि तुम धरना धेने जाय। मतलब? अपने हमरा जे माथा दुखाइ है, परसू खिना रौद में काम केली से। गे दया, गे दया, काम के लिए परसू आ माथा दुखाय अहाँके आय अखनी। बुझै छियै हम अहाँके नाटक, बुझै छियै। ए उठू, उठू, अहाँ चुपचाप उठू, नाटक नहि करू, ए मम्मी। नाटक नहि करू। काल्हि अहाँके पेट दुखाय, माथा दुखाय, चरम दिन रहे बोखार लागि गेल। आइए अच्छा, सब ई दिन जे बोखार- इएह करबै तऽ अहाँ काम कहिया करबै? तऽ चानी बोखार नहि लगतै? 3 दिन से पानी में भिजै छलै का, आँय? ओ। तऽ बोखार नहि लगतै? हाँ, और लोग काम करे कि नहीं करे है? आ एना जे सब दिन बोखार लागत, मन खराब होता, पेट में कतऽ से गोला जायत, कतऽ से भात के गोला पेट में जायत। हाँ तऽ जकरा जान दिए, जकरा मन नीक है से काज करैया। हमरा मन नहीं नीक है, मन खराब है का आ सुतै दे। हे यै, जखने उठै छी जेना बुझा चन अबैया, चक्कर नहीं तऽ बुझाइया का, चक्कर नहीं। बहाना कनी कम करू, चलू जाओ काज करे। देखो हम खाना पैक कर देलियै, लू खाना लू, उठू शर्ट पहिनू, खाना घर- बना देलही आ पैक कऽ देलही, तेरा घर में रख, घर में रख। कैला घर में रहतै? चलू शर्ट पहिनू, लिअ शर्ट पहिनू। है आँय? के जेतै काम? अहाँ। के जेतै? अहाँ। बताय भगला है। हम के बताबे? खाना रख, एकरा दुपहरिया में उठ के खा लेबै, बुझलही? ओ ई मर्दबा तऽ हमरा पगला काम देत। काज पर देह में पाव अथी काबू हेबे नहीं है जब काज करे ले हैं। लोग सब सुत के माथा उठे है, दुखी हमरा। पानी जी का छल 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 केने घुरे है, काम करेला पन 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 केने घुरे, लेकिन एकरा कोरही फुट जाए, कोरही बा मर्दबा के बजर खसि पड़े है के। जे काम के नाम जे लै छियै तऽ मोने खराब भऽ जाए। अच्छा अहाँ के मन खराब यऽ? हाँ। ओ, अच्छा कोई बात नहीं, हमर घबरा- अंदर से बुखार बुझाई है। हाँ, हाँ। माथा से टनकै है। हाँ, हाँ। हाँ। कोई बात नहीं, मन खराब है ना दुआरे। तब अहाँ के इलाज करवा दै छी। जब मने खराब है तऽ इलाज तऽ करवाबऽ पड़तै ना, तऽ डॉक्टर के बोला के इलाज करवा दै छियै। गे उ डॉक्टरो सब काज नहीं करतौ। अच्छा। डॉक्टरो सब फेल हौ। कैला यार मन खराब है तऽ डॉक्टर इलाज करै छथुन, बुझलियै ना? ओना तऽ अपने हमरा ठीक नहि भऽ जाइ छै, हम डॉक्टर के फोन करै छी अपन। हाँ झूनालाल डॉक्टर ने। हेलो डॉक्टर साहब। हाँ। कहली कनी हमरा घर आओ ना, कनी ढोरहाईपुर ढोरबा के घर। ठीक है, आ रहे हैं थोड़ा। हाँ कुश्ती वाला मर्दवा के बजर खस पड़लै या। हम सब चीज के इलाज कर रहे हैं। हाँ तो जल्दी से आओ हमरा घरे। स्त्री के, मेरिया के, हाँ? आ, कैंसर के। हाँ। अच्छा ठीक है, अहाँ जल्दी से फोन रखो, फटक से हमर घर आबि ठीक है, जाओ। ठीक है, हम आ ई रहे। मर्दवा एक नंबर के काम जोड़े, ठीक है? ठीक है, ठीक है। रखै छी, जल्दी आओ। हाँ आब लिअ मर्दवा, आबै है डॉक्टर इलाज करे। तोरा देखै छियौ हमहूँ कि कोन तोरा बीमारी निकले हो, हमहूँ देखै छियौ कोन बीमारी तोरा निकले हो। रह ना पड़ल। गे छूही पूही डॉक्टर से हमरा इलाज नहीं भऽ सकै हो, हमरा तऽ सीरियस धीरे धीरे भऽ रहल हन, कहीं हम आईसीयू में नहीं चलि जाय, तेहन स्थिति भेल हन। ए नाक में भाप न लगा दे, आईसीयू में चल जाए भरना भर, कोई बात नहीं। अगर डॉक्टर कहतथिन ना तो आईसीयू में भरना करवा देब, हम करवा देब भरना, ओला चिंता नहीं करू। अपन पैसा लगा के अहाँके इलाज करवाब, अपन पैसा लगा के हम। देखू ना बड यहाँ काम चोर जे बनै छी, गदैया गदैया लोक सब कमा खटा के कते तरक्की करे है, आ हमरा बजर खजा कोही फुटि गेल है, सब कोही फुटि गेल है के कोही बा नहीं तन। पेशेंट आ रहा है, फोन कर कर के बजा रहा है इसे लेके। ये है, हाँ। डॉक्टर साहब। हाँ, हाँ। गदैया गदैया बहुत आइए। लटुआया है डॉक्टर साहब। हम तो उ तो बात बुझलिए, लेकिन कम से कम आबे से पहले पैंट तो पहन लीती है। ए अभी हम माल जाल के करते थे खैर में। कथी करते थे? माल जाल के थाली देते थे, अथी सब उठाते थे, गोबर सब। अच्छा बैठो। तो नहीं तो फोन आ गया, आके कहीं यह पहले हम आ गए, पहले के मौका नहीं मिला। कोई बात नहीं, जे नहीं लेते ना कोई बात नहीं, हमरा तो इलाज से मतलब है। कनी बैठियो हमर घर वाला के देखो कथी भेलै, कोन बीमारी भेलै कुर्सी वाला के। चढ़ के देख लेते थोड़ा। देख लियो जना के आके सुविधा बुझे तना के देखू वहां। आई मर्दवा के ठीक कर दियो। ऐसे नीक से चेक कर दे, नीक से बड अच्छा, नीक से बहाना कर करे देते कना। हैं। एकरा माथा दुखाय है, पेट में दर्द होय है, बजर खसे बुखार लगे है। मैडम एगो झुमनी पता लाइए। झुमनी पता? हाँ। झुमनी पता के की करबे अहाँ? हम डॉक्टर तो हम न बुझेंगे। अच्छा। आ एगो गिलास लाइए। गिलास? हाँ। ओहि के की करबै? वो के बताएंगे, बताएंगे ने। अच्छा ठीक छै, ठीक छै, लऽ कऽ अबै छी, अबै छी लऽ कऽ के दैया के देख की करतै झुमनी पता के। तो बाबू सब चीज तब उठिए था थोड़ा। यो डॉक्टर साहब। हाँ। की कर रहल छी? आय कहते हैं उठने के लिए ने। एना में तब नहीं छिरा जेतै। आय हम तो घीचेंगे तब ने उठिएगा कि टांग पर टांग दे के उठाना पड़ेगा। यो छिरा जेतै, यो छिरा जेतै। तो आ आ सही में चल अबै है। चल ना रहा है, चक्कर नहीं तो बुझाइया सरकार। तो हाय हाय यो की कहै छै यो? यो डॉक्टर साहब। और अब के सही कर रहे तो आपको अथी बुझा रहा है। हम तो सही कह रहे हैं ना। ठाकुर नहीं तहाँ देख के माटी कर रही है, मटर तोड़ रही है। ये सब पता चलेगा जांच। बुझियो बुझियो यो वहाँ के तो सैलून में काज करे के चाहिए। आय क्या बोल है डॉक्टर साहब? तो हम सैलून में काज करने में ठाकुर बुझा रहा है। ओनाहिते कर रहल छै ठाकुर जी नहीं तहाँ। वैसा और अथी होगा। बुझियो ई कोन इलाज कर रहल है? यो वहाँ से पापड़ नहीं पके वाला है। जाओ वहाँ सब चीज होगा। अहाँ से बीमारी नहीं धारत। दे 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 हे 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 हाय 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 जे हे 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 जा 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 की कर छै, की कर छै डॉक्टर साहब, की कर छै? हे इसको देख रहे हैं। ये मौगी कौन डॉक्टर के तू बजा के लएले हन? ई त हमर टांगा पकड़ के उतारै छै। डॉक्टर साहब बड़ नीक छथुन। ए लिया झुमनी के पाता, ए लिया गिलास। ए छोटा ए पर जाइए लैट्रिन करके लाइए, ए पर पेशाब करके लाइए। हाय खाना खेबे नहीं करी त हगबै कतऽ से हम? तब वो हगा जाएगा ना। बुझियो ले जाइए जल्दी। कौन डॉक्टर ऐसे नहीं जाए जाइ छै त कुछ काट के। डॉक्टर साहब जे कहै छथुन से करियौ ना, जइयौ ना। कन को होगा तो हग देबै त। हां हां हो जाएगा, कनियो हो जाएगा। टटका चाहिए, एकदम टटका। ठीक जाओ जल्दी से आब, इने को सट जा फेनो। आबै छी बाजी का। आबै छी। जाओ। ये सिपो जेत रह है। डॉक्टर साहब ई लिया, बैसू ताबे बैसू, कोई दिक्कत नहीं होता तो कोई दिक्कत नहीं। कल ताबे चाय पानी बना दिया है? नहीं नहीं, ये सब हम करके आए हैं। करके आए हैं। अच्छा तो डॉक्टर वही सब का कमी नहीं रहता है। खाली हाथ जोड़ के कहै छी कि नहीं तो हमर घर वाला के ठीक कर दी। तो ठीक होबे करेगा। सब दिन कहत रहे हमरा, कहे बुखार लग गया, तो कहे पेट दुखाया, तो कहे माथा दुखाया। काम कर जला नहीं सही बोलता है, झूठ नहीं बोलता है। काम ताकत रहेगा तब ने काम करेगा। सही बोलता है तभी बोलता है। आप बोलते हैं कि हर दम के अथी करे काम करते रहेगा, बीमारी रहेगा तो जब उसको कोई बीमारी नहीं तो कैसे कमजोर हो गया? आप ने पकड़ाएगा बीमारी, जांच करेंगे तब पकड़ाएगा बीमारी। अच्छा चलिए ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। आप चेक करिए, बताइए पहले क्या हुआ है नहीं हुआ है। ठीक है। कते कुथलिए हन त एकरा अथी जे है झुगनी के पत्ता पर हगालिए। नहीं आए डॉक्टर साहब, ई रहल अहाँ के पैखाना बुझलिए, आ ई रहल अहाँ के पेशाब। अच्छा रखिए था नीचे में नहीं, अत्ते लाइए ना, हम लेते हैं। उजला जाएगा ओई पर, उजला जाएगा। डॉक्टर साहब लग जा तो लग जा। बाप रे ई की हम देख रहल छियै? यौ डॉक्टर साहब, अरे बाप रे बाप रे बाप। यौ यौ डॉक्टर साहब, कैसे पेशाब आई? यो हमरा उल्टी उल्टी हो जाती है। मैं क्या ना क्या पैखाना खा लगा, पेशाब पी लगा, दिया दिया हवा हवा। मशीन में चेक इन होगा, अंदर जाएगा तब चेक इन होगा। यौ डॉक्टर साहब रे, ई पैखाना पेशाब मशीन में जे लोग मैं अथी में एना क के देखै चेक करै है। चेक होई लैब में। हम अंदर में करते, अंदर में करते मशीन में। कोन किस्म के डॉक्टर है से नहीं जाने गे मौगी, ई कोन डॉक्टर के तू उठा के लए रहन? की कहै छी, की कहै छी? बड़ नीक डॉक्टर छथिन, कहू एकर चेक करे के ला तरीका एने होते तब एकरा से हमर इलाज नहीं होय वाला है, बुझाली? फालतू में तू खर्चा कर एकरा बेला बेला करा त से। आपको पैसा लैट्रिन ठीक है। हाँ। आप बीमारी कोनो नहीं है। कोनो बीमारी नहीं है? नहीं नहीं। अच्छा ठीक है ठीक है। हाँ। बेला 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 जाइए। ई त कुत्ता नहीं जे पखना का छाट लेलकै। आपका बैग, आपका बैग उधर है। ये मौगी गए की है? हमरा पीछे तू नहीं पर। चुप हुआ, मोर खराब है, मोर खराब है, मोर खराब है। आ चुप रहू। अब कोनो बीमारी नहीं है, कोनो बीमारी नहीं है ना? तो कोनो मत फंसिएगा, हाँ, तो कोनो बीमारी नहीं है। हाँ, कनी बोलिए कम। डॉक्टर साहब, हाँ। अहाँ के 200 रुपया एक्स्ट्रा देब, हमरा बो के कहियो ना जे बीमारी है का। नहीं नहीं नहीं, ये सब हम नहीं बोलेंगे, झूठ नहीं बोलेंगे। ये सब आपको करना, हम झूठ बोलेंगे, ये सब हम नहीं बोलेंगे। डॉक्टर साहब की कहिया? ये बोलता है क्या? आप कहिए, हम समझ गए, समझ गए, जाओ ना समझ काल गए। खिना आब। मुंह किया बंद करे छे, मुंह किया बंद करे छे। डॉक्टर साहब कहलखुन ना कि यहाँ के कोनो बीमारी नहीं है, तै दुआरे अब नहीं बहाना करबै, यहाँ ये वो कोनो बहाना हमर नहीं करबै। बीमारी के डॉक्टर जांच नहीं कर सकै, हमरा त तेसरे प्या है का। देखलियै हमरा त नहि, बुझाई है। देखलियै नहीं केना के चेक कर, लेकिन चेक करे के तरीका कोनो रहे, लेकिन कहलखिन ना कि बीमारी नहीं है यहाँ के। पकड़ू ई शॉट रे लिया, मौगी, हमरा ई खाना दुख लिया। नहीं है, ना दुख है ना कलेश है का। कथी है तो? हमरा त बुझाया कोन डोनिया जोगिनिया हमरा क देने है, ओ। नहीं त हमरा पेट देने है। अच्छा, बीच के पेट के बीच में दर्द होइत रहे है का। बीच में? हाँ। ओ, कोई बात नहीं। हाँ। हमरा पेशबे नहीं करे, हमरा कोई नजर लगाबे नहीं करे, अहाँ के क दे है ना तो कोई बात नहीं। ओहो के इलाज है। ओकर की इलाज? इलाज है ना, एगो बाबा के हम जाने छी, हुनका पास ल जाइ छी, अहाँ के देखा दै छी। अगर ओतऽ झूठ निकाल ले तऽ बुझ ले हमर दवा तोहर की हाल करबो। चल चल। डॉक्टर से केना केना का पाछा छोड़ेली हन, आ फेर ई मौगी ओझा के फेरी में लऽ जा रहा हन। ऐं ओए, हमर बीमारी थोड़े है, हम तऽ ओनाहिते बहाना खेल रहलियै हन, ओनाहिते बहाना खेलै छी। आ जे तोरा मन से कर, जे जा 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 हे हे। चलू कहाँ गए? बाबा के, बाबा लग में। देखियौ देखियौ देखियौ। हाँ चलू चुपचाप। बड़ अहाँ के बहाना सुनली, काम नहीं करत कोई हमर, पकड़ तऽ हम ठीक करै छी। चलो चुपचाप। अचरा खोल, अचरा खोल, अरे जा, सब ठीक भऽ जेतौ, सब ठीक भऽ जेतौ। आ जा मौगी, या कतऽ तू लऽ जाइ छै हमरा? बाबा लग में हैया हैया। हाँ बाबा, अब माथा कहीं हल्लुक लगैया। बुझाया ना? बाबा प्रणाम। आब कोनो तरह के दिक्कत नहीं नहीं, आप कोनो तरह के दिक्कत नहीं होइया। चलू, अहाँ हमर भावो लगब, ताहि दुआरे हम हाईटेक के अहाँके हम बेसी देह में सटबो नहीं करब। आह कल्याण रहब। जा ठीक है बाबा। जा बाबा चलू आ ना, दोसरा कारण के बैठा, दोसरा कारण के बैठो बैठो बाबा। प्रणाम प्रणाम बाबा। ए बचिया, तोरा की होइ छौ? बाबा ए टुनकी वाला के कोष्टी फुटि गेल छै। ए टुनकी धेने छौ, टुनकी धेने छौ। टुनकी धेने नहीं छै, टुनकी वाला के कोष्टी फुटि गेल छै, लखवा धरल छै। अच्छा है गाड़ी के तीन तीन पैसा गो के बीमारी छौ। गाड़ी तू क्या पै छै? तीन तीन गो बीमारी छौ बाबा। टुनकी कोष्टी लकवा। ओ ए बाबा, डॉक्टर से तीन क्या तीन गो देखेला? बीमारी नहीं छै, डॉक्टर से देखेलिए। डॉक्टर से देखेला क्या? तीन टा गाड़ी पड़लक है हमरा, गाड़ी- बीमारी नहीं धेने है तीन गो। अच्छा गाड़ी पढ़लक तोरा। एकरा कहै है कि आठ। ई कहै छथिन कि हमरा नजर गुजर कोई लगा देने या कह देने या पेश देने या पेट में, मतलब पेट में दुखाइत रहै बोल, से कहै हाँ, छथिन। कछबी जेना नहीं भऽ जाय पेट में, तहिना बुझाय हमरा पेट में कोई कछबी कऽ देलक हन, बाबा, से हमरा की दर्द होइत रहैया राति कऽ। कछबी भऽ गेलौ। हाँ ए बौआ तऽ कम ख्याल कर न तू, कम ख्याल कर बाबा, कम ख्याल कर, नहीं कछबी ई है। खाइ है कम में, सुतले रहै है बेसी। ए सुते के ए तोरा नहीं पता छौ, ए निंद्रासन एकरा धेने छौ, निंद्रासन। निंद्रासन कहलियौ की, कहलियौ की बाबा। एना कोई डनिया कऽ देने है का? चुप बाबा, खाली हमरा ई बताओ हमरा घर वाला के की भेल छै कि नहीं भेल छै, कि मर्दवा ढोंग करे, खाली कनी हमरा खोल के बता दू। एकदम देखा दै छियौ, देखा एकदम बता दै छियौ। अब तू हमरा अखाड़ा में जेबे छै, तोरा एतऽ से कल्याण भऽ जेबे, कल्याण भऽ के जेबे। बाबा एकटा बात हम अहाँके कान में कहै ला चाहै छी का। ए बौआ, बाप रे। तू की हमरा कहबे? तू एगो भजन सुना पहिले, भजन सुना, भजन? तकर बाद हम तोरा कुछ करबो। भजन हमरा कहाँ अबै है? ए भजन नहीं आबै छौ, तू हमरा से खेल खेलै छै, तू तऽ एकदम पूजा पाठ होइ छै ओहिमे एकदम भजन गाबैत रहै छै, गाँव से तऽ गबैत रहै छै बैठकी सबमे, बैसकी सबमे गाबै छै ना। हाँ सुना दियौ ना, सुना देथिन ये की होय अहाँके नहीं होय सब देख भजन देथिन। गाब, भजन गाब। अरे बौआ खेलने चला हमरा ने अबियौ ना। बात के छिपा कहलियै के जे अहाँके खेला से पहिले कोनो बात हम कहितियै, हमरा जे बीमारी है से कहि दिती अहाँके की दिक्कत है। अरे बौआ अतः कहै नहीं पड़तौ, अतः तऽ अटोरि लेबो हम, अपना देवी देवता से पूछि लेबो। हमर देवी देवता ओना किया रहै कनिक देखै छी, ई शीशो के पेड़ छै, अतः 75 गो हमर रहै है कन चपरासी सब, अतः चपरासी सब रहै। आय आलुआ ना खेले देवी आ सुथनी ना खैले गे, आ सुथनी ना खैले गे घोंघरिया देवी, तू ता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी, तू ता खैले बसिया भात गे घोंघरिया देवी। आय बौआ टान में। अरे आलुआ ना खेले देवी सुथनी ना खैले गे, सुथनी ना खैले गे घोंघरिया देवी, तू ता खेले बसिया भात गे घोंघरिया देवी, तू ता खेले बसिया भात गे गरचुन्नी देवी। बौआ के ओझा से देखेला तू जोगी से देखेला गे, जोगी से देखे लागे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गरचुन्नी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गरचुन्नी देवी। बौआ बोले जाएगा बाबा आप तो कर दिया। पाप की नाश, धर्म की जय हो, बौआ गरचुन्नी देवता की जय हो, गरचुन्नी देवता की जय हो। बाबा बाबा कहन हमरा घर लगे की भेल कनी कह त दिया। अखनी बाबा के देह पर गरचुन्नी वाला देवता आयल है। तोरा घर वाला के की होइ छौ से तोरा जांची के छौ। हां अरे आजा, अरे जय हो जय हो जय हो। अरे बौआ तू जते देवता के पूजे छा ओहि देवता में हम अपन नाम से दऽ देलियै हन तोहर फूल। हाँ हाँ उठा उठा, देखै छियौ तोरा के होकन, देखै छियौ अखन तऽ जाँच ना लऽ लेबौ। ई तोरा डॉक्टर के घर नहीं छौ से अल्ट्रासाउंड कऽ कऽ एक्सरे कऽ कऽ आ जाँच पड़ताल बतेबौ। ई तऽ हमर उठाबियो ना, उठाबियो ना, ई डिहबार छौ। उठा रहलियन, उठा रहलियन, उठाए में की है? आय उ त चढ़ दही चार उठा के। बौआ खेल खेला आर बस सोझे थोपी पलटा देबो। खेल खेले उठाबियो ना। ए बौआ डराई किया था? आ बेधक उठा, सोच समझ के उठैया। ए बौआ ए आ हाथ फस लगावन मार। हाय हाय हाय, हमरा किया गाड़ी यहाँ पहुँचियो? आय भोसड़ी वाला अहाँ कहि रहलियन हमरा। आय मुड़िया नीला, मुड़िया नीला। हाय तू खेल खेलै छै, खेल खेलै छै, खेल बाबा की भेलै? किया मारै छथिन? किया मारै छथिन? की बात, की बात, किया मारै छथिन? के मौगी ये हमरा चौपाड़ पर बाप रे बाप। खेल खेले बात की छै, छोड़ देना बाबा। की भेलै? एकरा कोनो बीमारी नहीं छौ, ये कोनो मजाक नहीं छौ, कोनो नहीं। हमरा चौपाड़ पर आबि के मजाक उड़ेला, मजाक उड़ेला बाबा। हिनका सब हाथ जोड़ै छी। कोनो दुनिया जोगिनिया नहीं केने छौ, ई हमरा चौपाड़ पर आबि के मजाक उड़ेल बाबा, मजाक उड़ेल। बाबा अहाँ के प्रणाम करै छी, बहुत बहुत धन्यवाद कि हमरा कहि देली कि एकरा कुछो नहीं देने छै। आब अहाँ छोड़ि दू। ये कोन ओझा लग तू लऽ एला हमरा? आब तऽ एकरा हम सोझा करबै। हां भाई दे हमरा मार बैठल। ई तऽ ठेक रहल है, ठेक रहल है ना, ठेक रहल है। हमरा बस जाने के छलै, यहाँ जाने के छलै। बहुत बहुत धन्यवाद बाबा, गोर लगै छी, कल्याण लगै छी, कल्याण रहू। जा बाबा 500 रुपया देबै अहाँ के, कहियो ने कि हमरा कुछ भी भऽ गेल है। ये बाबा तोरा पैसा के, पैसा के बदौलत चले है रे। आय रे ई बाबा केहन छै, केहन केहन के भूत छोड़ला के बाद लोग के खुशी होय छै तब दै छै हजार के हजार। बात ई है कि हमरा जे काम के डर से बुझलियै हमरा जे रुआ खराब भऽ जाइ है। अच्छा धूप के चलते हम काम करे नहीं जाइ छियै। अच्छा पानी के डर से कतौ काम करे नहीं जाइ छियै। बाबा अभी चिंता नहीं करथिन, एकर भूत तब हम झाड़बै। चल एकरा त तोहर भूत तब हम झाड़बौ, हम झाड़बौ। अगर काम पर जे तू नहीं गेले, आय नहीं जे गेले काम पर त मार बढ़नी से, मार बढ़नी से सीधा तोरा हम कह दो, बुझली कि ना? नाटक करबे हमरा, नाटक बीमारी भेलौ, कुछ भी भेलौ, माथा दुखा बुखार लगल ना, नाटक आप बंद कर, चुपचाप चल काम पर तोरा जाय के हो। चल निकल चल। ये काम पर नहीं जेबौ गे, काम पर नहीं जेबे, काम पर हमरा रौद लाग जायत। रौद? हां आ पानी जे होय है तखनी ठनको खसि पड़ै है, हरहरी बाजार से खसै कहीं हमरा देह पर खसि पड़ल तब त हम जे बाप के आलुए में चलि जायब ना। झाड़ू के मार बर्दाश्त करब ना? मार झाड़ू सीधा करब हम। झाड़ू के मार खा पड़तै? हां बेलना के सेहो गे मौगी। हां से के झाड़ू से जे मारबिही हां त सब मौगी सब सीख लेतै आ हाँ। के झाड़ू से मारतै बढ़िया न है ताहि जब दुआरे एहन ज्ञान नहीं करी है कोयला नहीं करता है ई? तोरा सन सन मर्दवा के कोरिया मर्दवा के लोग झाड़ुए से मारते कि पूजा करता है अगर दू चार थप्पड़ मारे के हो तो घर में केबाड़ी लगा के मारी है चलू। लेकिन लोग सबके सोझा में नहीं मारी है चलू आ यहाँ बच्चे घरे दू चार थप्पड़ की नहीं चार बरनी देली तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली चौरा पट्टी वाली। हाँ बुझी तो अपने सब बुझियो तो दुनिया में कतेको घर वाला देखने छी लेकिन एहन घर वाला देखने होबे यहाँ सब। एक नंबर के कोरिया हमर घर वाला, एक नंबर के कोरिया काम के डर से भागल फिरत। कहियो कहत पेट दुखाए है, कहियो कहत बुखार लगला, कहियो कहत माथा दुखाए है। बुझियो तो आ यो शादी ब्याह के लिए बीबी बाल बच्चा वाला भेलिए तो कमा खटा के जे नहीं देबै तो घर कोना चलतै, कोना चलतै? ई बहाना से घर चले वाला है। कहियो तो अपने सब तो जोरा अपने सबके कहै छी दीदी बहिन सब अगर घर वाला सब एहन कोरिया बने हाँ तो नीक जकाँ ओकरा सुधारू।